आब हम पहुँच गेल छी चार धाम यात्रा। एतऽ अहाँके जे छै चार धाम यात्राके लेल जे छै से पूरा बनायल गेल छै। जे छै चार धाम यात्रामे चारू जगहके जे धाम छै, चारू धाम जे छै हुनका जे छै से बहुत बढ़िआँ तरीकासँ एहि अन्दरमे देखायल गेल छै। आउ अन्दर अहाँके हम जाकऽ अन्दर जाकऽ देखाबै छी। इएह छै, एहिमे अहाँके चार धामके यात्रा होइ छै। ई डम्मी टाइपके बनायल छै, टेंटके बनायल छै। एहिमे अहाँके चारो धामके यात्रा छै। अहाँ देख सकै छियै, ई पूरा जे छै से लिखल छै। एतऽ जूता चप्पल पहन कर अंदर नहीं जाए आप, सीसीटीवी कैमरा के निगरानी में है। ई ओकर मेन द्वार छियै चार धाम यात्रा के। देखियौ, लिखल छै ओहिपर चार धाम यात्रा 2024। ओतऽ दूटा सिंह छै, सिंह द्वार टाइप के बनायल छै। बगल में बाबा महादेव के एगो बहुत बड़का जे छै से शिवलिंग छै। आ ई जे छै ऊपर देखियौ, ऊपर जे छै केदारनाथ के फोटो बनेने छै। अंदर अहाँके जे छै से पूरा हर जगह के जे छै, तीनू जगह के, चारू जगह के जे छै से अंदर में डम्मी देखायल गेल छै। आ एकर जस्ट बगल में एहि साइड देखियौ, एहि साइड अहाँके जे छै से टिकट काउंटर बनल छै। मात्र 50 टका के टिकट काउंटर छै। 50 टका खर्च कऽ कऽ आ चार धाम के यात्रा, अगर चार धाम नहि केने छियै तऽ डम्मी एतऽ जे छै से यात्रा कऽ सकै छी। चार धाम के यात्रा मात्र 50 टका मे। ई शाम के 11, शाम के कहै छी, दिन के 11 बजे के बाद चालू होइ छै आ अहाँके जे छै राति 12 बजे, 1 बजे तक, 2 बजे तक ओ जे छै से एकर प्रोग्राम चलैत रहै छै। तऽ ई जे छै हम अहाँके देखा रहल छी चार धाम यात्राके सीन। सोनपुर मेलामे चार धाम यात्राके सेहो एगो जे डम्मी बनायल गेल यऽ, ओ चीजके हम एखन अहाँके देखा रहल छी।